पहिले जे बियाह दान सब ठीक होइ छलै तऽ लड़का लड़की एक दोसरोके नहि देखै छलखिन हेँ, लेकिन आब से नहि छै। आब एक दोसरके साथ साथ पूरे परिवारोके देखल जाइ छै, आओर किया तऽ आब मॉडर्न जमाना आबि गेलै तऽ आब जरूरियो छै देखनाइ। तऽ एहिमे की होइ छै, आब जहने आमने सामने भेलखिन तऽ नम्बरके आदान प्रदान हेबे करतै। तऽ नम्बरके जे आदान प्रदान होइ छनि तऽ बियाहसँ पहिले साउस पुतोहुके रिश्ता केहन रहै छनि से देखियौ। अरे मम्मी जी के फोन। हेलो। हाँ हेलो। हाँ मम्मी जी, गोर लागै छी। हाँ खूब नीके रहू। हम बैसल छलहुँ हेँ तऽ कहलियै कि कनि अपन सुन्दरकी पुतोहुके फोन लगा लै छी। आ ठण्डा तऽ अहूँ सब दिस बड्ड बढ़ि गेल हैत, स्वेटर ट्वेटर पहिर कऽ रहब। हँ पहिरने रहै छियै स्वेटर सब। हम तऽ सबके कहै छियै जे हमर पुतोहु बड्ड सुन्दर, हम बड्ड भाग्यवन्त छी जे हमरा अहाँ एहन पुतोहु भेटल। अरे नहि, भाग्यशाली तऽ हम छी जे हमरा माँ एहन अहाँ साउस भेटलहुँ। सचमे हम बड्ड खुश छी जे हमरा अहाँ एहन साउस भेटल। आओर उएह रिश्ता बियाहके बाद केहन रहै छै से देखियौ। की कहियनि बहिन, पुतहु एकटा काज नहि करैए, भरि दिन मोबाइलमे घुसल रहतनि, एकटा खरो एतऽसँ एतऽ नहि घुसकेतनि, सभटा अपने करै छी। कोन नक्षत्रमे हम बेटाके बियाह केलहुँ से किछु नहि हमरा फुराइए, कोन ठाम कऽ लेलहुँ। हँ चल ठीक छै, राखै छियौ, नहि तऽ अखने हमर साउस देखथिन तऽ कहथिन कि भरि दिन मोबाइलेमे राखल लागल रहैए। की कहियौ, पूरा काज धन्धा कैयो लै छी तैयो कहै छथिन जे एकटा खर नहि घुसकाबैए। हम तऽ परेशान भऽ गेल छी, पता नहि कोन नक्षत्रमे हमर बियाह भऽ गेल से हमरा किछु नहि फुराइए, बुझलही।